प्रणाम, नमस्कार, प्रणाम, गोर लागै छी। अखन हमसब मधुबनी नगर निगम के एकटा क्षेत्र जगतपुर बरैया टोल में आयल छी और अपने देख रहल छियै जे कोन वार्ड नंबर अछि? वार्ड नंबर 10। वार्ड नंबर 10 में आयल छी। अपने देख रहल छियै जे ई एकटा शख्स छथिन और ई हुनकर माँ छथिन। ई बेचारी के बहुत तकलीफ छनि। हम एहि सबसँ बहुत ई भेलहुँ और सुनलहुँ जे चंदा लगा कऽ हिनकर इलाज भऽ रहल छै। अखन जतेक भी मेयर छथिन सब अपन अपन वोट के लिए बहुत ज़्यादा खर्चा कऽ रहल छथिन, बहुत ज़्यादा लुटा रहल छथिन, लेकिन कोनो गरीब आदमी पानि बिना मरि रहल छै, कोनो गरीब आदमी इलाज बिना मरि रहल छै, कोनो गरीब आदमी अनाज बिना मरि रहल छै, ताहि पर किनको नजर नहि छनि। जीतैसँ पहिने तऽ सब आदमी अखन बहुत बड़का बड़का वादा कऽ रहल छथिन। कम से कम मेयर पद पर जतेक भी आदमी ठाढ़ छै एक बेर विचार करियौ, जितला बाद अपने सब की हेतै। ई आदमी के कहनाम छनि, चाची कहि रहल छथिन जे हमर बेटा छत पर से गिर पड़ल, कतेको रुपैआ चंदा कऽ के इलाज कयल गेलै, अखनो धरि ठीक नहि भऽ रहल छै। इम्हर कतेक रास सुविधा नहि मिल रहल छै, इम्हर पानि के बिना सब कराहि रहल छथिन, पानि नहि भऽ रहल छै, इम्हर सबटा समस्या चलि रहल छै। ई सब गरीब आदमी छथिन, ई गरीब परिवार अपना आप के जूझि रहल छथिन, एकर के देखरेख करतै? एहि चीज पर सब आदमी से निवेदन करब, सब मेयर प्रत्याशी से निवेदन करब, जते तक हमर ई आवाज जा रहल अछि, जतेक आदमी ई वीडियो देख रहल छी, सब आदमी कम से कम बरैया टोल, अपन नाम की अछि? लिलिया देवी, हिनकर नाम प्रदीप मुखिया, प्रदीप कुमार, प्रदीप कुमार के ओतऽ आबि कऽ अपने सब कुंज बिहारी चाचा जी के कनिकबे घर से आगे टर्निंग के ठीक सामने गाछी के बगल में हिनकर घर छै। सब आदमी आबि कऽ हिनका से मिलियन और हिनकर कष्ट के बुझियौन, कियाकि केओ गरीब आदमी अपन क्षेत्र में अगर विकास नहीं हेतै तऽ नहीं हेतै, लेकिन केओ गरीब आदमी दुख से मरि रहल छै, ओहिके के देखतै? एहि चीज पर सब आदमी गहन विचार करियौ और हिनका सबसँ मिलू। एक बेर हिनका पूरा वीडियो लिअ, हिनकर कतऽ चोट छनि सेहो देखा दियौ। पूरा गर्दन में चोट, गर्दन में चोट, गर्दन टूट गेल छै। अच्छा, गर्दन छै, फाटल गर्दन। बहुत बढ़िया एकटा फ्रंट लाइन वाला के भेज दै छी, भऽ सकै आइए साँझ तक आबि जायत, कहि दै छी आबि जायत अहाँके।